प्रणाम सब जना के। हम सोनी और अहाँ सबके स्वागत अछि सोनी श्रृंगार चैनल पर। आइ हमरा एगो फैमिली फंक्शन अटेंड करऽ के छै और ओहिके लेल हम आइ रेडी भेल छियै। तऽ आइ चाहिँ हम अहूँ सबके सिखबै छी कि एना कऽ कऽ फाइनल लुक केना कऽ कऽ कयल जा सकैए। तऽ बिना देरी केने चलू स्टार्ट करै छी गेट रेडी विद मी। चलू, सबसँ पहिले चाहिँ हम सिन्टेला लगा रहल छी अपन फेसपर। हमर स्किन बर्न भऽ गेल छै, तऽ ताहिके लेल हम सिन्टेला लगाबै छियै। ओहिपर चाहिँ हम सेटाफिलके मॉइस्चराइजर लगा रहल छियै, जेनाकि कहने छलियै बेसीके मॉइस्चराइजर लगाबऽके लेल। आओर मॉइस्चराइजरपर हम चाहिँ ई अंडर आई क्रीम लगा रहल छियै। जेनाकि फेस मेकअपके सबसँ नीक पार्ट होइ छै आइज, तऽ आइके लेल चाहिँ ई अंडर आई क्रीम चाहिँ एकदम इम्पोर्टेन्ट छै। आओर ई क्रीम सब लगेलाके बाद कनी देर छोड़ि देबै स्किनके, तऽ स्किन अपने ऑब्जर्व कऽ लै छै मॉइस्चराइजरके। तऽ कनी देर छोड़ि देबै आओर तकर बाद से अपन फेसके कनी मसाज कऽ लेबै, अपन गर्दन सबपर सेहो लगा लेब आओर यदि बाँकी अछि तऽ हाथपर लगा लेब। तकर बाद से प्राइमर। प्राइमरमे हम से एल्फके पोरलेस पुट्टी प्राइमर लगा रहल छी। आओर प्राइमर लगाबऽके तरीका की छै कि जतऽ जतऽ ओपन पोर्सेस, ओना से हम सौँसे फेसमे लगबै छी, लेकिन अहाँके जतऽ जतऽ ओपन पोर्सेस होत ओतऽ से अप्लाई कऽ कऽ एंड देन ओकरा चाहिँ प्रेस कऽ कऽ लगायब स्किनपर, ने प्रेस कऽ कऽ नीकसँ लगायब, सो that कि ओ फिल भऽ जाओ ओपन पोर्स आओर एगो लेयर बनि जाओ अपन स्किन आरो फाउंडेशनके बीचमे। तकर बाद हमरा जेना पिम्पल्स छै, तऽ पिम्पल्सपर हम चाहिँ ई ग्रीन कलरके कलर करेक्टर यूज कऽ रहल छियै आओर बाद बाँकी पोर्शन पर चाहिँ हम ऑरेंज कलरके कलर करेक्टर यूज कऽ रहल छियै। आओर ओकरा इवन आउट करऽके लेल चाहिँ हम येलो कलरके कलर करेक्टर यूज कऽ रहल छियै आओर ओकरा चाहिँ नीकसँ ब्लेंड कऽ लेब। ब्लेंड करऽके मतलब नीकसँ स्किनमे ब्लेंड भऽ जाओ तेना कऽ कऽ ब्लेंड कऽ लेबै। फेर ज्यादा नहि कि स्किनमे से निकलि जाओ, बस सिम्पली ब्लेंड करऽके छै। एंड then blend केलाके बाद से हम आइ कंसीलर लगा रहल छी फाउंडेशनसँ पहिले ही, सो that कि डिफरेंट लुक आओस। देखै छी की डिफरेंट होइ छै, डिफरेंट एक्सपेरिमेंट करै छी। फाउंडेशनसँ पहिले कंसीलर लगा कऽ ओकरा फेसके कंटूर सेहो हम फाउंडेशनसँ पहिले ही कऽ रहल छी। एंड then contour apply कऽ कऽ ओकरा चाहिँ हम ब्यूटी ब्लेंडर लऽ कऽ ब्लेंड कऽ लै छियै। देखै छियै आइ फाउंडेशनसँ पहिले ही लगेलासँ की डिफरेंट अबै छै। तऽ एकरा अप्लाई केलाके बाद हम ई एस्टे लॉडरके फोन शेडके फाउंडेशन आरो ई हॉलीवुड फ्लॉलेस फिल्टर कहि कऽ शार्लेट टिलबरीके हाइलाइटर छै, से दुनूके हम नीकसँ मिक्स करै छियै। जस्ट वन ड्रॉप मात्रै, बेसी नहि, वन ड्रॉप मिक्स कऽ कऽ हमरा चाहिँ एकदम ग्लास लाइक फिनिश अबोस् नहि आओर एकदम डीवी फिनिश आओस, स्किनमे लाइट चाहिँ रेडिएट होस कहि कऽ दुनूके मिक्स कऽ कऽ, नीकसँ मिक्स कऽ कऽ अपन स्किनपर अप्लाई करबै। स्किनपर अप्लाई केलाके बाद चाहिँ अहाँ ई जे छै से अङ्गुरिएसँ अप्लाई कऽ कऽ एंड देन नीकसँ ब्लेंड करऽके छै। हम ई नया ट्राई कऽ रहल छी। देखबै अहाँ ई फिनिश करऽ, ई जस्ट एक पिंच, एक ड्रॉप ई एड केलासँ कते नीक फिनिश अबै छै। हमर कनि कंटूर रहि गेल छलै, ओकरा चाहिँ ब्लेंड कऽ लै छियै। एंड देन तकर बाद से ई फाउंडेशनके हम चाहिँ do केयरके फाउंडेशन ब्रश से ओहि लऽ कऽ चाहिँ नीकसँ ब्लेंड कऽ लै छियै। एंड देन ओहिपर चाहिँ हम ब्यूटी ब्लेंडर लऽ कऽ, सो that कि स्किनवला नेचुरल फिनिश जे होइ छै ने, स्किने जकाँ फिनिश अबो से फाउंडेशनके, ताहि लए चाहिँ हम ई ब्यूटी ब्लेंडरसँ ब्लेंड कऽ रहल छी। ज्यादा जे रहतै से चाहिँ एगो ब्यूटी ब्लेंडर ऑब्जर्व कऽ लेतै। तकर बाद एकरा चाहिँ बनाना ब्रेड पाउडर, हुडा ब्यूटीके बनाना ब्रेड पाउडर यूज कऽ कऽ चाहिँ हम एकरा बेक कऽ रहल छियै। हम अंडर आईमे आओर जतऽ जतऽ जरूरी छै ओतऽ चाहिँ बेक कऽ दै छियै। एंड देन एकरा देख सकै छी कि अहाँ कि जस्ट वन ड्रॉप ऑफ ओ यूज कऽ कऽ कते डिफरेंट अबै छै। तकर बाद हमर चाहिँ कनिक ब्लश बाँकी छलै, तऽ ओकरा ब्लश चाहिँ हम लगा कऽ नीकसँ ब्लेंड कऽ लै छियै। तकर बाद आँखिके मेकअप स्टार्ट करै छियै। तऽ सबसँ पहिला बेस बनबै छियै। बेस लगाबऽके लेल सबसँ जे न्यूट्रल कलर छै हमर आइके लेल, से यूज कऽ कऽ चाहिँ हम बेसपर सौँसे आईलिड पर अप्लाई करबै। तकर बाद हम चाहिँ आउटर कॉर्नर बनबै। तऽ आउटर कॉर्नर बनाबऽके लेल हम की करबै? हम एगो डार्क आई शैडो लऽ कऽ, कनिके लऽ कऽ, बाद बाँकीके डस्ट ऑफ कऽ कऽ, कनिके लऽ कऽ एंड देन ओकरा चाहिँ साइडमे अप्लाई कऽ कऽ, आउटर कॉर्नर पर अप्लाई कऽ कऽ, ओकरा चाहिँ वी शेपमे हम round and round, round and round घुमा कऽ, ओकरा चाहिँ एकदम राउंड एंड राउंड घुमा कऽ ओकरा चाहिँ एगो शेप देबै। हम जस्ट अखन आउटर कॉर्नर मात्रे बना रहल छी। तऽ एगो डार्क कलरके आई शैडो लऽ कऽ वी शेपमे round and round, round and round कऽ कऽ अपन चाहिँ फेसपर, आई लिडपर अप्लाई करू, जस्ट आउटर कॉर्नरमे मात्रे। एगो तऽ डार्क आओर एहिमे बेसी बेसी आई शैडो नहि लेब, जस्ट कमे आई शैडो लऽ कऽ आओर ओकरे नीकसँ ब्लेंड करबै तऽ ओ आउटर कॉर्नर बनि जेतै। तकर बाद ई जे लोअर लोअर आईलिड जे छै, ओहिपर चाहिँ कनि बाँकी नहि रहो, मतलब कनि खाली नहि रहो कहि कऽ हम से आई शैडो लऽ कऽ ओहिठाम लगा कऽ तकर बाद स्मज कऽ देबै। एगो स्मज ब्रश लऽ कऽ, आँखिके ब्रश लऽ कऽ ओकरा चाहिँ स्मज कऽ देबै, सो that कि आईलाइनर जतऽ लगै छै ओ खाली नहि रहत। तकर बाद चाहिँ हम इनर कॉर्नरपर एगो लाइट कलरके आई शैडो लऽ कऽ एंड then inner कॉर्नरपर सेहो अप्लाई करबै। ओहिपर कनि ग्लिटरी टाइपके सेहो आई शैडो यूज करबै। तकर बाद हम एगो ग्लिटर कलरके आई शैडो लऽ कऽ हम से आईलाइनर वही लऽ कऽ बना लगा रहल छियै। तकर बाद हम आँखिके नीचाँमे से देख सकै छियै, हम ई ब्राउन कलरके काजल लगा रहल छियै। एंड then हमर ई आई शैडो लगाबऽ बेरमे कनिक एहिठाम झड़ि गेल छलै, तऽ ओकरा से हम ई ब्रश लऽ कऽ डस्ट ऑफ कऽ दै छियै। जे आई शैडो सब एहिठाम खसि पड़ल छलै, ओकरा सबके डस्ट ऑफ कऽ दै छियै। तकर बाद ई मोइराके लिप लाइनर यूज कऽ कऽ से हम ई लिपके शेप दऽ रहल छी। तऽ हम कनि न्यूड कलरके बनाबऽ जा रहल छी अपन आइ आइ लिपस्टिकके कलर। तऽ ओहिपर चाहिँ हम एस्टे लॉडरके लिपस्टिक अप्लाई करै छी आओर ओहिपर चाहिँ हमरा लग मैकके लस्टर ग्लास कहि कऽ छलै, ओकरा एहिमे कनि मैट फिनिश देबऽके लेल चाहिँ हम टिश्यू पेपर लऽ कऽ एंड then ज्यादा जे छलै ओकरा एब्जॉर्ब करा लै छी ओहि टिश्यू पेपरपर। तकर बाद आई लैसेज कर्लरके आई लैसेज एहिमे मस्ट रहै छै। आई लैसेजपर अहाँ मस्कारा सब सेहो लगाउ एंड देन नीकसँ लगाउ। तकर बाद ई जे हमर आइब्रो छै, ओकरा चाहिँ शेप दऽ दै छियै। तकर बाद यदि अहाँ लग एक्सटेंशन अछि तऽ आई लैसेजके एक्सटेंशन सेहो लगाउ। एंड देन हम हाइलाइट करै छी हमर फेसके जे हाई पॉइंट छै, ताहिठाम मात्रे हाइलाइट यूज कऽ कऽ ओकरा से हाइलाइटर ब्रश लऽ कऽ ब्लेंड कऽ रहल छियै। जेनाकि हम ऑलरेडी फाउंडेशनमे मिक्स कऽ लेने छलियै, तऽ हम ज्यादा हाइलाइटर नहि यूज करबै। आओर जतऽ जतऽ हाई पॉइंट छै हमर फेसके, जेनाकि देख सकै चिक बोन, नोज ने, तऽ जतऽ जतऽ छै ओहिठाम से मात्रे अप्लाई कऽ कऽ ओकरा नीकसँ ब्लेंड करै छी। आओर हम ई कैरेक्टरके लूज पाउडर यूज कऽ कऽ चाहिँ हम एकरा फाइनल फिनिश दै छियै। आओर जे ज्यादा पाउडर छै, ओकरा चाहिँ डस्ट ऑफ कऽ लै छियै पाउडर पाउडर ब्रश लऽ कऽ। तऽ एकर बाद ई हमर ला फाइनल फिनिश देख सकै छियै। आशा अछि जे आइके वीडियो अहाँ सबके पसन्द आयल हैत आओर हमर ई फाइनल लुक सेहो अहाँ सबके पसन्द आयल हैत। आओर हम जे आइ कहलियै ब्यूटी टिप्स आओर ट्रिक सब, सेहो सब अहाँ सबके लेल लाभदायक भेल हैत। तऽ बिना देरी केने हमर वीडियोके जरूर लाइक, शेयर आओर हमर चैनलके सब्सक्राइब करब। आइके लेल एतनिए, धन्यवाद।